अरे एकटा जटाधारी है कन अथी बुझलियै। हाँ। ओकरा कथी कहै छै तांत्री। हाँ। महिला है कन जटाधारी। हाँ। एक नंबर उझाड़ फूक करे है, ओझा है। अच्छा ओझा है। हाँ, औरत है कन ओझा। तते हम अहाँ के लगै छी। हाँ। गांव घर के लोग सब जे ताना मारै है, बाजिन बाजिन कह के पुकारे है, ओइसे त नीक न है। हाँ ई बात त सही कहै। सुनलिए हन कि जेकरा बुझियो ई the they है आशीर्वाद, ओकरा बुझियो बच्चा भ जाए। बड़ी भीड़ रहे ओकरा तर लागल, दूर दूर के लोग आबै है ओकरा तर। चल झरबाबै ले। तैं दुआरे चलू ने, अहाँके तेहन देत ना जे बुझियो तुरंत धिया पुता भ जायत। आ होते ना धिया पुता त ओकरे तर जाके मूड़न करबे पड़तै। हाँ मूड़न लट कटेबै एगो तब त हेतै तब ना। हाँ त चलू ना। चलू चलू भीड़ लागि जेतै चलू। क्या बाबा इहे भेलै। आँय देखियौ तऽ कतेक पूजा पाठ। बाबा नहीं है, देवी है, जटाधारी देवी महिला भेलै ना। ओ जटाधारी देवी। हाँ बजबियै हिनका। बजबै छियै, अहाँ से थोड़ी होत, हम नहि कथी नहि छियै। आँय हम आबैत रहै छियनि आदमी सबके लऽ लऽ के। अच्छा देवी देवी देवी। हाँ के छै तू हमरा जे छै से पूजा में बाधा दै वाला, हमर ध्यान के भंग करे वाला। आइ तक जे छै से कोई एरिया में जे छै से नहि एकरा हिम्मत भेलै हमर ध्यान तोड़े के। तोरा केना साहस भऽ गेलौ हमर ध्यान तोड़े के? के छै बता बता, नहीं तो तोरा हम जे छै देवी अपन सराफा से जड़ के भस्म हो जेबै। तऽ हम छियै मंगला। मंगला? हाँ बता तू तऽ जे छै से वएह मंगला छै जे एक दिना तू विपता लैला रहे, तोरा जे छै से पेट में दर्द होइ छलौ आ पीठ बराबर भेल छलै, तऽ तोरा हमही ठीक केलियो रहे, वएह मंगला छै। हाँ बता। बहुत आशा और विश्वास के साथ अहाँ के पास एलहुँ हन बुझली। बता। हमर कनिया के 10 साल बियाह के भऽ गेलै, लेकिन धिया पुता नहीं होइ है एकोटा। ताहि दुआरे अहाँ के कहै लए एलहुँ हन कि देखियौ अपन अपन अंतर्यामी से जे धिया पुता भऽ जाय आ बाझिन से मुक्त भऽ जाय। गांव घर में टोला मोहल्ला में कोई चल नहीं दै है, सब दूसै है, हंसै है, थूकै है जे मंगला बाझिन है, ओकर बहुओ बझिनिया है। तोरा बहू के बच्चा नहीं होइ छौ? नहीं। रुक रुक, हमरा अपना जैसे से ध्यान से पहले देख दे। कहिया नहीं आवेला हमरा साइड में, कहिया आवेला। बैठ। चल केस खोल, बाल में कुछो लगैन हो छौ, उठ चेक कर। चाप लगे ने है, खोल ना चाप गे। खोल लेलिए। देखियो खोल देलिए। चल तू ये नया सर बिसहर के एक गाना उठा उठा, एक दही दुहाई बिसहर के। हाँ एक मूरी तुलसी जला सजल छौरी गे मालिनी आया रो दलेलना, मालिनिया छौरी गोदी के बालका बना गे आरो धीजे ले लौना। पूरा दिशा से चलल मालिनिया छौरी पाछी में दिशा से न गे हरी गेले तौना, मालिनिया छौरी गोदी के बालका बना गे। बिसर के छ, धोय बिसर के छ, धोय बिसर के छ, धोय बिसर के छ। बाप रे बाप रे बिसर महारानी। भागै छै कथी ला बैठियो न त देखतै अहाँ के नहीं काटतै। कल देख लियो, देख लियो कन बढ़िया से बिसर महारानी। बिसर के धोय बिसर के धोय बिसर धोय बिसर के। हे बच्चा एकरा तो बहुत बड़ा उपयोग छौ, बहुत बड़ा जे छै से एकरा पर संकट छौ, गरह छौ, बहुत बड़ा गरह छौ, बहुत बड़ा संकट छौ। कोन संकट है बताइयो ना। एकरा जे छै कोइ के तो बान्हि देलको हन, एकरा बाल बच्चा जे छै से जिंदगी में नहि हेतौ। एकरा लेल जे छै से बहुत बड़ा जे छै अस्त्र उठबा पड़तौ। ए तो देख लियो ना, हाँ देखियो ना, उहे चलते अहाँ नहीं एलियै हन, के बाँधने है आ किया नहीं होते धिया पुता से बता दियो, उहे चलते अहाँ तर एलियै केनाहितो कऽ के कऽ दियो बच्चा। आराध आराध और बिसर माता के एगो गाना उठा उठा एगो गीत आराध आराध। ठीक है। आलुआ ना खैले देवी सुथानी ना खैले गे, सुथानी ना खैले गे घर घुसनी देवी, तूता खेले बसिया भात गे घर घुसनी देवी, तूता खेले बसिया भात गे घर घुसनी देवी। आके देखे ले तूता जोगिन से देखे लगे, जोगिन से देखे लगे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। हे बाबू हे बाबू बिसर के आसन डोल रहल छौ गे, जल्दी लेट जाय ना, लेट लिया एनी एनी पूरा पश्चिमी लेट ही, एकरा लटा सुता सुत जल्दी लेट बसर के सुती। उठ बच्चा सुता उठा, विलम्ब नहीं हो रहा, विलम्ब हो जेतौ त नहीं तो। बाप रे जल्दी करियो जल्दी करियो, बाप रे हे भगवान हो जाए हमरा कोई बहू के बच्चा। की भ गेलै यो, उठू ना ये ओझाइन, देखियो ना इहो सब अथी भ गेलै, सब कऽ दियौ ना। रे बच्चा तेहन कारनी के तू लऽ के अयली मंगला जे हमरा तऽ पूरा शरीर के पानिए निकलि गेलो। बाप रे बाप भऽ जेतै आ बच्चा। हाँ लेकिन एगो बात सत करऽ पड़तौ कि जब बच्चा भऽ जेतौ तऽ हमरा खुश करबही एकदम, अहाँ जे कहबै से कर, मुड़ने कराबै ला यहाँ पर हम चलि आयब। हाँ जो जो अहाँ जे कहबै हम से चढ़ायब, जे चीज कहबै ओ चीज लऽ के आयब। जो लेकिन अचरा में लौंग लौंग देलकौ? नहीं नहीं देलखिन, लौंग दियौ दै छौ। तोरा जे छै एकदम मन जे छै अभी एतऽ से जहिया कोइ टोकतौ तऽ नहि बजिहे जे कोइ घर में सुतै छी, ओसार पर सुतै छी कि घर में? घर में सुतै छियै। घर में जे तोरा हम जे चीज दऽ रहल छियौ ई जो अपना बिस्तारा तर के रख दिहे, जल्दी दियौ ने तऽ जे छै से नहि दियौ जेबै। अच्छा ओकर ओकर वाह बिसर माता के जी से बिसर जी झाप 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 ना कहली ई तऽ भऽ गेलै। एकटा बात और अहाँ से पूछे के छलै। बोल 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 जल्दी। अहाँ झाड़ फूक के लिए हन तऽ अपना बहुत और सुतबै कि नहि सुतबै? रे क्यों नहाइते भऽ जेतै धिया पुता। बहुत और नहीं सुतबी तऽ बच्चा के ना हेतौ। देखियो ई बात तक दऽ देलियै अहाँ जड़ी जे दै के छलै, लेकिन एक बात अहाँ से हम पूछै छी। बोल बोल बोल। ई जे जड़ी देलियै हन तऽ अपना बहुत और सुतबै कि नहि सुतबै? बहुत और नहीं सुतबी तऽ बच्चा कतऽ से हेतै? रे बच्चा आय जो दुनू एके जगह सुती है। जो नहीं कहलियै हमरा में लगलै कि अहाँ जड़ी देलियै तऽ ओहे से बच्चा भऽ जेतै, हमरा जड़ी नहि पड़तै। रे कहै छै दवाई और दुआ दुनू चीज नहि हेतै। हाँ तऽ हमर तऽ दुआ भलो हाँ। आ दवाई जे छै से तोरा से निकलतौ। जो चल चल ठीक है, गोर लगै छी। जो गोर लागै छी, हमर अचरा खुलि जेतै ने तऽ अहाँ जे कहबै से हम अहाँके पूरा करब। चप्पल लिया दिअ ने, चलू ना चप्पल लियौ ना, चलू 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 स्थान पर से चलू। लेकिन हम तऽ जे छै से बहुत बड़ा जे छै से अथी कऽ देलियै एकरा। हम कहलियै जे हम बचा देलियै, हमरा से बच्चा हेतै। कते बड़ा जे छै से मुरुख छलै, देख लेलियै अहाँ सब? आँय बच्चाके औरतसँ भेलै हँ, बच्चा तऽ आखिर ओकरा सहिएसँ ने हेतै। तैँ कऽ एते अंधेरामे अहाँ सब एतेक झूठमे कखनो जे छै से नहि फँसम। सोचि समझि कऽ जे छै से अहाँ सब कदम उठायब। नहि तऽ कोइ जे ढोंगी बाबा, कोइ जोगिनसँ, कोइ भक्तिनीसँ, ओहि सब चक्करमे अंधविश्वासमे पड़ि जाइ छै, धन दौलत सबटा लुटाबऽ लगै छै, लेकिन ओहिसँ किछु नहि होइ छै। जे लिखल रहै छै वएह होइ छै। ताहिके लऽ कऽ कखनो जे छै से गलत राहमे नहि जायब, सोचि समझि कऽ धर्म रास्तामे जायब। नमस्कार।